जय मिथिला धाम की। आओर मिथिला धामसँ अहाँ सबके सीधा प्रसारण भऽ रहल अइ। देखियौ, ई आइ कलकतियोके बारी आबिये गेलै कलकतिया आमके टूटऽके। तऽ देखियौ, एक दू दिन पहिले हम अहाँके देखेने रही ओ मालदह रहै, आ ओहिसँ पहिले देखेने रही हम अहाँ सबके नजला बम्बई रहै आ सिन्दूरियो रहै। हम वीडियो मिस कऽ गेलियै। आ कर्पूरी रहै, तऽ आओर कोन कोन वेराइटी रहै, दू तीन वेराइटीके आम रहै, ओ हम मिस कऽ गेलहुँ वीडियो बनेनाइ, कनि काजमे व्यस्त छलहुँ हेँ। तऽ ई देखियौ, आइ कलकतियाके बारी छलैए। आओर ई देखियौ, कलकतियाके पूरा पेड़ सुडाह भऽ गेलै। सबटा आम जे एहिपर लटकल रहै, ई बड सुन्दर देखाइत रहै ई पेड़। तऽ सबटा आम झड़ऽके बाद एकदम अजीबसँ उजड़ल उजड़ल जेना लगैए। तऽ पौधामे फल फूल लागल रहै छै तऽ बड नीक लगैत रहै छै, आ ओकर बाद केहन नहि दिन लगै छै। देखियौ आमके ढेर, ई एक ढेर, मतलब एक भाग धऽ देलियै लेबर सबके हमसब आ एक भाग घर भेजवा देलियै। तऽ आब ई सब ई लऽ कऽ फेर अपन चार्ज लेता, आ फेर वएह होइ छै, लेबर सबके राखू तऽ टुटवाउ, हुनका किछु आमो देबऽ पड़ै छै, बुझिते हेथिन अपने सब लोक। आ देखियौ, हमसब तऽ ओना नियमसँ ने गर्मीके छुट्टीमे भाय बच्चा सबके अनै छियै गाम, अपन कल्चर अपन माटिसँ जुड़ऽ दुआरे कि भाय देखियौ, अपन मातृभूमि अपन जन्मभूमिके लोकके नहि बिसरक चाही, अपन मातृभाषा मातृभूमिके एकदम सर्वोपरि राखी। आओर बहुत किछु एहन छै जे अहाँके गाममे बच्चा सबके आनऽसँ मतलब ओ नॉलेज अहाँके नहि भेट सकैए दिल्लीमे, जे अहाँके गाममे भेटत। जेनाकि संस्कार एक फर्स्ट प्रायोरिटी हम लै छी कि गाममे संस्कारके फर्स्ट प्रायोरिटीमे राखल जाइ छै। तऽ ई तऽ अछि। आब देखियौ, गाममे रहनाइ पॉसिबल नहि हो भऽ सकै छै तऽ लोक दिल्ली मुम्बई रहैए, लेकिन बीच बीचमे समय निकालि कऽ जरूर अपना गाम जाइ, मातृभूमिपर जाइ, अपन पूर्वजके बाप दादा सबके मतलब मान मर्यादा सम्मानके आओर बढ़ाबी, ओ जमीनसँ जुड़ल रही। आब देखै छियै दिल्लीमे हमरो सबके रिश्तेदारीमे बहुत एहन छथि जे कहै छथि, गाँवमे क्या जमीन रखना है, दिल्ली मुम्बई में तो है ही इतना जमीन, गाँवके जमीन सारे बेच दो, यहाँ ले लो। अथी एहि लए थोड़ी ने बाप दादा एते मेहनतसँ जमीन बनेने रहैया कि भाय अहाँ एक दिन बेच बाच कऽ सबटा निकलि लिअ, जतऽ मोन करैया ततऽ कीन लियौ। एकटा बाप दादाके पहचान होइ छै, मान होइ छै, मर्यादा होइ छै, तकरा आओर बढ़ाबी, ने कि घटाबी।